नमस्कार। कार्यक्रम चुनावी चर्चा परिचर्चा में अपने के स्वागत अछि। हम संजय, अखन अपने सब देख रहल छी टीवी टुडे। जेनाकि अगहन 4 गते प्रतिनिधि सभा के आ प्रदेश सभा के दुनू चुनाव होबय जा रहल छै। एहिके क्रममे मे जे चुनाव सबमे जे भाग लेने छथि हुनका सबके की एजेंडा छनि, ओ सब की लऽ कऽ जनतामे जा रहल छथि, चुनावके सेहो आब कनिके दिन बाँकी रहि गेल छै। एहि क्रममे हुनकर सबके जे घर लैनो कार्यक्रम सब छै, जे जनतासँ भेटऽके जे कार्यक्रम सब छै, ओ सब सेहो चलि रहल छै। ओ सब कार्यक्रममे व्यस्त छथि, मुदा हुनकर धारणा की छनि, हुनकर विचार की छनि, एहि चीज सबके जनता समक्ष पहुँचाबऽके लेल हमसब हुनका सबके आइ कार्यक्रम चुनावी चर्चा परिचर्चामे बजाबऽके हमरा सबके क्रम जारी अछि। जाहि क्रममे धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 सँ प्रतिनिधि सभाके चुनावमे स्वतंत्र से उम्मीदवारी देने छथि जीवन शाह तेलीजी, हुनका आइ हमसब स्टूडियोमे बजेने छी। हुनकर जे 2048 सालसँ नेपाली कांग्रेसके भातृ संगठन नेवी संघसँ ओ राजनीति यात्रा शुरू केने छथि। विगतमे 2072 साल तक हुनकर नेवी संघके यात्रा जारी रहलै। ओहिके बादमे ओ लोकतांत्रिक पार्टी गठन केलथि। लोकतांत्रिक पार्टी गठन कऽ कऽ ओ पहिल बेर संविधान सभाके चुनावमे समानुपातिक से अपना अपन नाम रखने रहथि। ओहिके बाद 2074 सालमे सिरहा निर्वाचन क्षेत्र नंबर 4 सँ संघीय समाजवादी पार्टीके चुनाव चिन्ह लऽ कऽ ओ चुनावमे रहथि। ताहिके बाद एहिबेर ओ धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 जाहिठाम नेकपा एमाले जसपा गठबन्धनसँ जुनी महतो, 5 दलीय गठबन्धनसँ अनिल कुमार झा जेहा प्रतिस्पर्धी सबके बीचमे ओ स्वतंत्र से उम्मीदवारी देने छथि। वास्तवमे कहल जाय तऽ एहि उम्मीदवार सबके बीचमे कोनो स्वतंत्र उम्मीदवार अबै छै तऽ कनिक हल्का जकाँ महसूस होइ छनि, लेकिन ओ दावी करै छथि जे हम बहुत स्ट्रॉन्ग छी, हमरा पर जनताके रुझान अइ। एहि विषय सबमे हमसब केन्द्रित रहिकऽ हुनकर चुनावी एजेंडा की छनि, हुनकर चुनावी प्रचार प्रसार केहन चलि रहल छनि, ओ जनताके बीचमे जाइ छथि तऽ की लऽ कऽ जाइ छथि, एहि सबके विषयमे हमसब बातचीत करऽके लेल जीवन साथ तेलीजीके एहि स्टूडियोमे पहिले आमन्त्रण करै छी। जीवन जी, अपनेके स्वागत अछि। जी धन्यवाद। केहन चलि रहल छै चुनाव? चुनावी माहौल बहुत बढ़िया जा रहा है। ताहिके क्रममे भर दिन क्रममे प्रत्येक करीब करीब प्रत्येक गाँवमे प्रत्येक टोलमे हमसब पहुँचबै, सबके भेट घाँट केलै। भेटके क्रममे सब अपन अपन दुखे सो मात्रे बोलै छै, सब अपन तकलीफ मात्रे बोलै छै। पीड़ा एतेक देने छै राजनीतिक तौरमे जेकर कोनो सीमा नहि। ताहि लऽ कऽ अभी देश भर अभियान चलै हइ स्वतन्त्र, आ स्वतन्त्रवला सबके की होइ छै, सबसँ पहिले जनता ई बुझै छै जे पार्टी सब अहाँके सांसदके मंत्रीके हुक लगाकऽ मुँहमे पट्टी लगा दै छै आ बोलऽ नहि दै छै, आ पार्टीके किछु लोग जे हइ इनल गिनल लोग से निर्णय कऽ दै छै आ सब सही कऽ दै छै। से चीज अहाँके स्वतन्त्र उम्मीदवारमे नहि रहतै। ताहि दुआरे स्वतन्त्र आदमी स्वतन्त्र उम्मीदवार अगर जीततै तऽ ओ स्वतन्त्र हिसाबसँ काम करतै, से जनताके पूर्ण विश्वास। अपनेके एकटा चीज तऽ याद हैत जे धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में दू दूटा मंत्री चुनाव रहल छै। जी। स्वतंत्रेसँ कहै तऽ पत्रकार महासंघके पूर्व अध्यक्ष जी लड़ल छथिन। जी जी। स्वतंत्रेसँ कहल जाय तऽ अगर एकटा जे इंजीनियर छथिन, बहुत कार्य अनुभव छनि हुनकर सत्यनारायण शाह जी, ओ लड़ल छथिन। ओहिठाम जीवन साथ तेली जी कथी लए पसन्द करतै? एना छै, अपनेके सत्यनारायण जी है से अपनेके विद्यार्थी कालमे पहिले होतै राजनीतिक, ये हम नहि कहै छी जे नहि केने होतै, लेकिन पर ओ तऽ जिन्दगी भर आके नौकरी केलकै, घर परिवार पाललकै, तऽ समाजके सेवा तऽ की करेतै। जूली महतो जी सेहो छथिन। जूली महतो जीके बात करू तऽ जूली महतो जी पैसा पैसामे धनिक, ई बात दुनिया देने हमहूँ देने छी, लेकिन राजनीतिक ओ सबसँ गरीब, ओ जतेक उम्मीदवार है सबसँ कमजोर है राजनीतिक जूली महतो, लेकिन पैसेके आड़मे अतेक अहाँके भऽ रहल है। अहाँके बाजारमे ओकर दोसरे बात सब छलै, देखबे केलियै अपने सब, लेकिन से चीज नहि बात छै। एकदम जे जूली महतो जीतबे करतै, जूली महतोके पोस्टर बैनर पॉपलेट बढ़िआँ लाइट एकदम पूरे छप छाती कऽ देलकै आ जनता देखबे केलकै। आ यदि शासन प्रशासनवला देखलकै, आइके दिनमे आचार संहिताके सम्बन्धमे अपनेके निर्वाचन आयोग सब बन्द कऽ देलकै। अपने देखियौ बाजारमे ओतेक खान भऽ गेलै, खानके क्रम जाय अहाँके बट जतेक टूल बैनर सब रहलै सब शॉपिंग भेल। ताहिके क्रममे हमर एकेटा चीज है आ जनतासँ अनुरोध कि अपने सब नेता केना चुनू, कोइ धनिक है तऽ ओकरा वोट दऽ दियौ, कोइ बेसी पढ़ल है तऽ वोट दऽ दियौ, कोइ बेसी जे है से उदाहरणता है तऽ ओकरा वोट दऽ दियौ। ई चीज नहि होबऽके चाही। सक्षम लोकके वोट देबऽ पड़लै, निमन लोकके वोट देबऽ पड़लै, जे काल्हिके दिनमे विश्वासके साथ काम करै। आ पार्टीवला सब कहू तऽ नेपाली कांग्रेस आइ 30 बरस जीत गेलै, आ कथी कऽ देलकै? एमाले सब बहुते जीत कऽ गेलै, कथी कऽ देलकै? माओवादियो आयल छै, कथी कऽ देलकै? तऽ जनताके कतहु ने कतहु पार्टीके प्रति वितृष्णा फैल गेलै। ई एहि जनकपुरेमे नहि, 3 नम्बर क्षेत्रेमे नहि, पूरे नेपाल आइके दिनमे अगर जनता सब पढ़ल लिखल है, बुद्धिजीवी है, तऽ ई चीज नहि देखत, से हमरा पूर्ण विश्वास है। गुली महतो जी समेत लोक रहि कऽ अपना आपके पावरफुल हो गेल। जीवन साधनमे की छै जे ओ जनता हुनका सङ्गे देतनि? दूरीके साथमे कोनो पावर नहि, एकेटा पावर है जे कनि धनिक बनिके ओकर ओकर घर परिवार। जनता पैसा पर देखै छै। सुना ने, हुनकर घर परिवार धनिक है, धनिक फैमिलीसँ बिलोंग करै है, जेना हम नॉर्मल फैमिलीसँ जे बिलोंग करै छी। आर्थिक अवस्थामे ओ ऊपर है, यानी धनिक लोग है, ताहि लऽ कऽ जनता चाहै कि हमरा किछु देत, हमरा किछु करत, हमरा किछु करत। कैलाकि आदमी तऽ भरोसामे जिए ने, तऽ जनता, गरीब जनता सब, आके पीड़ित जनता सब हुनका पर भरोसा करै जे हमरा किछु देत, आओर ओहिसँ कोनो पावर नहि रहि गेलै। जुली जी अपनी सरकार चला सकै ने? नहि चला सकै। जुली जी के आगे जब तक अहाँके ओकर पार्टी अथवा समर्थन नहि देत तऽ चला सकै? नहि चला सकै। कोनो अधिकार नहि उठा। ओहिसँ पहिले मंत्री मंत्री छलै तऽ अधिकार छलै, मंत्री नहि छलै तऽ के पी ओलीके मधेश नेता आ मधेश प्रति की व्यवहार से जानबे करै छियै। की व्यवहार? एकदम नादा व्यवहार है ने। अपनेके अपनेके की भेलै तऽ कांग्रेस माने सर, माओवादी सर लगायत अन्य पार्टी सबसँ असक्षम लोकके दै टिकट, जे असक्षम लोक हमरा जीत कऽ एतै तऽ हम देबै हमेशा से कर, आ उएह करैत एलियै। फॉर एग्जाम्पल अपने संविधान सभाके चुनावके देखल जाय, जतेक अहाँके मधेशके मधेशसँ जीत कऽ जतेक गेल, या कि मधेसिया पार्टी हो या पहरिया पार्टी, दुनू पार्टीमे अहाँके कमजोर कमजोर व्यक्ति सबके जीत कऽ गेलैए, जेकि अपन जातिके हिसाबसँ, अपन आदमीके हिसाबसँ, अपन रिलेशनके हिसाबसँ अहाँके वोट दऽ देलकै जीतै। एकर परिणाम की भेलै कि हमरा अहाँके कपारपर, हमरा अहाँके सभपर, हमरा अहाँके देशपर अहाँके गलत संविधान जारी कऽ देल। अगर ई सब मजबूत रहितै तऽ गलत संविधान जारी होइतै नहि। अहाँके राष्ट्रीय रूपमे अहाँके संकल्प रहितै, अन्तर्राष्ट्रीयके बोलैतै, यूएनके बोलैतै, पावरफुल देशके बोलैतै, आ तब ई चीज निर्णय करतै। लेकिन नहि करबाके कैपेसिटी ककरो है नहि, से तऽ अहाँके प्रश्न। ताहि दुआरे कोइ मंत्री आ कोइ अथी पावरफुल नहि है। जनता के चाहै छै? अभीके जनता उएह चाहै छै, समृद्धि चाहै छै, जे हमरा घर समृद्धिके आधार सब किछु जी विभागके रहल छी। समृद्धिके आधार हमरा कोइ घर बना दिए, हमरा कोइ खेतीपातीके व्यवस्थामे जे है से सहयोग कऽ दिए, जेना मल बीउ, सिंचाइ, बाजार व्यवस्थापन, ओ सब किछु नहि है अपना मधेशमे। ई कऽ दिए, तकर बाद हमर बेटा बेटीके पढ़ाइ लिखाइ निमन हुए, नौकरी चाकरी हुए, एहि जे है से समृद्धि है ने मेन चीज। एहि तऽ कोनो समृद्धिके कोनो लेवले नहि पार केलै। ताहि दुआरे आब जेना यूरोप अमेरिका राष्ट्र तऽ ओ तऽ समृद्धिके चरम सीमा लै, आ हम अहाँ मधेशमे तऽ एक तऽ नेपाले देश है गरीब, आ ओहूमे महागरीब छी हम अहाँ मधेशके लोक, मधेशके जनता। आ रहि गेलै मधेसी नेताके खातिर आइ मधेश पछाड़ी गेल, कैलाकि मधेशके नेता सब जे है मधेशवादी दल कि मधेसिया अनुभागके दोसरो नहि, कोनो पार्टी रहौ ने, मधेश पार्टी रहौ या पार्टीके नाम ए बी सी डी कुछो कहि सकै छी, व्यक्ति व्यवहार मधेशमे एहनो लोक है जे अहाँके पंचायती व्यवस्थासँ अखन जीतैत अबै, लेकिन कथी केलकै? किछो नहि केलकै। की है ओकर देन समाज अथवा एहि देशमे? किछु नहि। ताहि खातिर हमर कहके अर्थ ई हवे जे विभिन्न आइ 30 वर्ष बहुदलीय व्यवस्था अयला, 30 वर्ष 35 वर्ष भऽ गेलै, ओहिके दरमियानमे जतेक पार्टी एलै, जतेक नेता एलै, ओ सब अहाँके मधेशके हक अधिकारके प्रति जे है अनुदार है, अहाँके सीरियसली कोइ नहि सोचै। जखन 20-22 वर्ष तऽ पंक्तिमे कांग्रेस पार्टीमे रहनी, अहाँ नेविसन जाहिठाम रही, 20-22 वर्ष अहाँ कांग्रेस पार्टीके यात्रा केलियै, तखन एहि बीचमे अहाँके एको बेर ई चीज नहि बुझायल जे समृद्धिके ई आधार सबसे मधेशमे ई चीजके आवश्यकता छै, मधेसी जनताके ई चीजके आवश्यकता छै? एहि चुनावके समयमे आबि कऽ प्रतिनिधि सभामे डायरेक्ट अहाँ स्वतंत्र उम्मीदवारी देलियै, सब दिन अहाँ अपने कहियो अहाँ पार्टीके अध्यक्ष रहलियै, जखन राजपा सङ्गे अहाँके एकीकरणके बात भेलै तखन अहाँ राजपा सङ्गे अहाँ एकीकरण केलियै पार्टीके, बादमे जाकऽ अहाँके टिकट नहि देलकै आओर तहियासँ अहाँ स्वतंत्र भऽ गेलियै। जी स्वतंत्र भेनाइ पार्टीमे रहि कऽ पार्टी टिकट नहि देलकै तब स्वतंत्र भऽ गेलियै कि अहाँके स्वतंत्र विचारधारा ओकर? जी, हमर स्वतंत्र विचारधारासँ हमरा सब आयल छी। अपनेके निर्वाचन स्थानीय निकायके निर्वाचनसँ पहिले हमसब स्वतंत्र अभियान काठमाण्डूमे चालू केलहुँ। ओहीके परिणाम है जे बालन शाह आयल, ओहीके परिणाम है जे हर्षाम पांडे आयल, एकटा अधिकारी जी आयल, लगायत भी जना हो गए, ओहीके परिणाम। मनोज शाह जी है, जौन उदाहरण ई भेल। मनोज शाह तऽ बात कांग्रेस पार्टी तरफ रहै ओहि तुरंत के तुरंत छोड़ने से समझ जाओ, ओकरा टिकट नहि देलकै तऽ ओ अपनेके कांग्रेससँ देखी कन्वर्ट भऽ गेलै स्वतंत्र भेल। लेकिन जनता तऽ स्वतंत्र हिसाबसँ वोट देलकै, लेकिन फिर ओ चलि गेलै कहै छै कांग्रेसो चलि गेलै आ गेलै नहि गेलै से कन्फर्म हम नहि छी, मुदा ओ तऽ बात जीवन शाह जूली महतोके वोट काटायल छै। नहि, एक मिनट, तकर बाद कांग्रेसके बात हम नहि केलहुँ। कांग्रेसमे की भेलै तऽ ओहि समयमे हम विद्यार्थी कालमे रहियै, हम बी एस सी मे पढ़ी आ राजनीति करी, तऽ हमरा तऽ मेन सेंटिमेंट रहै पढ़ाइ पर। तऽ ई समयमे की होइ छलै तऽ गार्जियन अहाँके बच्चाके अपना बेटा बेटीके फ्री नहि दै छलै जे तू राजनीति कर। ताहि दुआरे राजनीति बुझल जतेक बुझलियै ततेक हम कहिए नहि राजनीति। आ ओहि समयमे अपनेके प्रदीप गिरी जी रहै कांग्रेसके, तऽ हुनकासँ सेहो हमरा नजदीक पड़ल रहै, कैलाकि मेडिकलके स्टूडेंट रही हम ओहि समयमे। प्रदीप गिरी जी हमरा पर सहयोग केलक, ताहि दुआरे हमरो हुनकर जे हइ से एकटा रिलेशन स्थापित भऽ गेल। आ ओकरे सेंटिमेंटसँ, हुनकरे सेंटिमेंटसँ हम पॉलिटिक्समे एतेक बात बुझै छी अथवा राजनीतिक जनै छी से हम कहि सकै छी। ताहि दुआरे हुनका गुरु मानै छी। आओर जूली महतोमे आ जीवन शाह तेलीमे भेड़ उम्मीदवारके अध्ययन चाहे रहते। देखियौ, ई ई चीज तऽ जनताके ऊपर नहि हुआ है हमरे आ जनताके। हम एनालिसिस केलिए, घुमली फिरली, कनी बुझलियै, तऽ हमर हमरा प्रति जे है जे जनताके जे भीतरी आत्मा सब सोचै है, ब्रेनसँ आत्मामे रहने है जीवन शाहके आ ब्रेनसँ सोचै है जूली महतोके आ झा जीके। पढ़ैके कथी ई कन्फर्म रहत जे जीवन जी हारि जेतै, नहि जीततै से बात नहि, बहुमतके साथ हम जीवन जी जीत कऽ जेतै। मुदा जीवन जी एकदम सिम्पली हिसाबसँ चुनाव लड़तै, सिम्पल हिसाबसँ काज करतै। एतेक महग भऽ गेलै निर्वाचन प्रणाली, निर्वाचन पद्धति कहै चाहे जे कहै, ओकरा महग भऽ गेल छै। जी, बहुत। एहिठाम करोड़ो रुपैआ कोनो वैल्यू नहि छै। एहिठाम जीवन शाह जी रघुवीर रघुवीर महासेठ जीके कहै जे अढ़ा गेलै और जूली महतो जीके विरुद्धमे देल छै। जूली महतोके लगमे अपने ही कनि बहुत पैसा छै, पैसाके लोभ देखा कऽ वोट दान लेबऽ चाहै छथिन। ओहिठाम जीवन शाह दाबी करै छथिन हम जितबे करब, ई कते उचित अछि? ई बात छै, जूली महतो जी होइ या अनिल झा जी होइ या A B C D और ओहि पार्टीवला लोकसभ जे छै, हुनका पैसाके कमी नहि रहै छै चुनावके समय। एहिसँ पहिने चुनावसँ अगाडि की होइ छै, घरो भाड़ा पार्टीके कार्यालय तिरेला, घर भाड़ा तिरेला मुश्किल होइ छै। अखनी की होइ छै तऽ अहाँके विदेशी चलखेल होइ छै सीधा, ताहिमे रहि कऽ विदेशी चलखेल वजहसँ ओकरा सबमे पैसा आबै कुछ आ ओहि पैसाके जे है दुरुपयोग। गुली जी लगमे, आनी जी लगमे कहाँ था? अपन कोन देशसँ पैसा? अपन देशसँ आयल है से बात तऽ आरोप नहि, नहि आरोप नहि। अगर चाहिए तऽ हम प्रमाणो दऽ सकै छी, लेकिन प्रमाण दऽ कोन अनिल झा जी लगमे कतऽसँ पैसा? नहि, ओ चीज अपने छोड़ि देलक है ने। एहि दुआरे हम देशी विदेशी नेता राजनेताके सबके हम सम्मान करै छी आ सबके हम कहै छी कि जनताके तऽ अपन अपन उम्मीदवार समय पड़तै तऽ हम देब। ई चीज हम ठोकुआ कहै छी अपनेके। नहि, हम कहै छी, हम कहि रहल छी, जनताके अपन उम्मीदवार, अपन नेता चुनऽके तऽ अधिकार। एहिठाम पैसाके यदि कोनो गोटे चलखेल करै छै, पैसाके मतलब प्रलोभन दै छै, ओ तऽ अपराध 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 ओ अपराध करै छथिन। तऽ अहाँके तऽ एहि बातके लेल अहूँ एकटा सचेत नागरिक छी, अपने एकटा सचेत उम्मीदवार छी, अपने एकटा राजनीतिक व्यक्ति छी, अपने एहि चीजके उजागर केनाइ हमरा बुझाइ। ताहिके लेल हम चारि से आगे कार्यकर्ता कहियौ, कार्यकर्ता साथी सब बहुत परिचालन रहै एहि क्षेत्र। अगर किनको कोइ दाय किनकै तऽ ओ कार्यकर्ता हुनका रोकतै आ कानूनी प्रोसेसमे जायत। ई चीज जे है जे हम एक बेर पहिलहु बाजल छलियै, आफतो बाजल छी। ताहि दुआरे हम ई आग्रह करै छी उम्मीदवार सबसँ भी, राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय दाता सबसँ भी कि कमसँ कम चुनाव नेपालके निष्पक्ष कऽ दियौ, है ने? आ निष्पक्ष रहतै तऽ निष्पक्ष लोक चुनाइते आ तकर बाद निष्पक्ष हिसाबसँ देशके प्रदेशके जे सञ्चालन होतै। जनताके रुझान की कहि रहल छै? एकटा नीक उम्मीदवार युवकमे जे तौर तरीका छै से तौर तरीका नेपाल भरके बात करै छी हम लोकनिके। जनकपुर हम निर्वाचन क्षेत्र नेपालके एखन बात जनकपुरके बात कयल जाउ तऽ जनकपुरोमे अहाँके 4 गो क्षेत्रमे प्रतिनिधि समिति सब क्षेत्रमे सएह बात छै समस्या। हम निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के बात करके तीनों के बात पर जाओ तो तीनों में से समस्या है। कब ग्रामीण बैंक में समस्या, ग्रामीण बैंक में समस्या, ग्रामीण शासन है अपने के तनि छोट मोट मार्केट है वो अपने समस्या है। जना जनकपुर भेल और अपने समस्या है। जेना देखियौ अपने हिन्दू सबके आइ आइ 100 करोड़ 150 करोड़ हिन्दूके जगह है अहाँके जनकपुर सबके। जनकपुर धाम प्रति अहाँके एकटा धार्मिक आस्था है, विश्वास है। आ ताहि जगहमे देखियौ मच्छर कते कते लोकके अपनेके दुर्गन्धित कते, खाने पानीके व्यवस्था नहि। सर ई काज सब ई काज सब स्थानीय सरकारके छै, स्थानीय सरकारके प्रतिनिधिके छै। हमसब बजट पर हम पुछबै एकटा चीज अपने हमरा कहू, जखन जे अपने एहिठामसँ जीत कऽ जाइ छी जी तऽ अपनेके एक जीतऽके आधार छै जे अहाँके बुझाइए जे हम जीतब, दोसर जँ जीत गेल ई सब जी जीतऽके आधार जे छै से अपनेके शोषित पीड़ित जनता भऽ गेलै पार्टीके द्वारा, पार्टीके कार्यकर्ताके द्वारा है ने। तऽ ओ सब अपनेके नहि देतै विश्वास, कमो कुछो करतै तऽ ओकरा सबके फेर जे दोबारा नहि करतै से हम विश्वास छी। तऽ ओ लोकसब ओ क्षेत्रवासी सब हमरा सहयोग करि रहल है करतै से हम विश्वास छी, ताहि लऽ कऽ हम जीतब, एहिमे कोनो दुमतके बात नहि। रहि गेलै जीत कऽ करबै हम तऽ जीत कऽ हम देबै तहन हम 2टा चीज करबै, हमहूँ नहि भ्रष्टाचारी करब आ नहि भ्रष्टाचारीके देखब, हम सब पेशामे अपने राज्य सञ्चालनके बात सब हेतै ताहिमे हम अपन मुद्दा राखबै, हम अपन जनकपुरके मुद्दा राखबै, ओहिमे कोइ दायाँ बायाँ कोइ दुनिआँके पावर दायाँ बायाँ नहि करि सकै। ई हम ठोकुआ पाइ छी जनकपुरमे। जेना जनकपुरके बात है तऽ एहिमे अपनेके जेना जानकी मन्दिरके जे छै वर्ल्ड हेरिटेजमे राखऽके बात, ई आगे पर 10 वर्षसँ 8 वर्षसँ जे प्रक्रियामे ओ प्रक्रिया नहि प्रक्रिया नहि हम अहाँके देबै तऽ अहाँके पूरे प्रूफ कऽ कऽ आ सर्टिफिकेट लऽ कऽ हम जनकपुरवासीके देखे। प्रक्रियाके मतलब होइ छै तऽ 10 वर्ष लगैया 20 वर्ष लगैया देखते रहे, हम सर्टिफिकेट लाइफ हम अपना कार्यक्रममे लगबै देखे। ई हमर बहुत मतलब ठोस रूपमे हम रहल छी, ई अहाँके प्रतिबद्ध छी। दोसर चीज की है तऽ अहाँके यह कृषि क्षेत्र जे है अहाँके मधेशमे तकर जंक्शन है अहाँके इएह मधेश प्रदेश। एहि मधेश प्रदेशमे अहाँके कृषि सम्बन्धित जे प्रोजेक्ट है हम जरूर लायब, 1टा 2टा 4टा बेसी हमनी सरकार हमनी प्रधानमंत्री तऽ नहि रहब, लेकिन हम अपन जतेक बल उतार रहतै दोसर जिलामे जतेक करतै ताहिसँ हम बेसी करब, से हमर एकदम भीतरसँ हमर ई पूर्ण रूपसँ हम विश्वास। इंडस्ट्रियलाइजेशन करबै, शिक्षामे सेहो विकास करबै और एहिके लोकके अपनेके बेरोजगारके बात है, पढ़ल लिखल बेरोजगार सब सेहो अनेल बहुते, हुनका सबके कतहु कतहु सेटलमेंट करबै आ रहि गेलै केना करबै सेटलमेंट करबै आ इंडस्ट्रियलाइजेशन कऽ कऽ तकर बाद अहाँके किछु जे स्वास्थ्यकर्मी सब जे है तऽ अहाँके कम्युनिटी मेडिकल कॉलेजके हम सब प्रस्तावना रखने छी, हम अपन पार्टीके संगे ओ चीज हम एहि कार्यकालमे हम पूरा करब। एहि दुआरे ओकर फिजिबिलिटी बहुते बनि गेल है, कनि मनि बाँकी है तऽ हम मेडिकल कॉलेज हम वो भी आदमी हम मेडिकल कॉलेज खोलबै। जनकपुरमे तऽ मेडिकल कॉलेज छै। हाँ प्राइवेट कॉलेज, प्राइवेट कॉलेज ट्यू से एफिलिएटेड से बहुत बहुत यूनिवर्सिटीसँ बेसी मान्यता प्राप्त होइ छै जी। एकटा मान्यता छै जे ट्यू से एफिलिएटेड छै तऽ बढ़िआँ छै से ट्यू से एफिलिएटेड छै ओ कॉलेज नहि चिन्ह रहल छै। वीरगंजमे कॉलेज छै, वीरगंजके मेडिकल कॉलेज ई कॉलेज नहि ऑटोनोमस रहतै, ओ अहाँके ऑटोनोमस रहतै। जेना अहाँके इंडियामे देखियौ ने एम्सके, एम्स नहि कोनो यूनिवर्सिटीसँ एफिलिएटेड नहि, ओ ऑटोनोमस अपने एग्जाम दै, अपने परीक्षा दै, अपने सब चीज करै, अपने डॉक्टर बन रहे, अपने पढ़ाइ लिखाइ करै, सब चीज रहतै। तो एहने नेपालके सबसँ बढ़िआँ कॉलेज रहै, एहि कॉलेज हॉस्पिटल बहुते भऽ गेल, लेकिन सब भी अहाँके जनताके पीछे रहत। चुनावके समयमे आबि कऽ एहन एहन मतलब आश्वासन सब नहि, ई आश्वासन नहि भेलै, ई हमर घोषणा पत्रके बात छलै। एहि दुआरे हम मैनिफेस्टो तऽ देखबऽ पड़तै जनताके, बिना मैनिफेस्टोके तऽ कोइ नहि बुझतै, तऽ ओहि मैनिफेस्टोके सेहो देने छै। मैनिफेस्टोके हिसाबसँ वोट अबै छै नहि अबै छै, लेकिन बुद्धिजीवी सब सोचना बादे अबै छै, किछु लोग सब लोग नहि दै छै। लेकिन बुद्धिजीवीके 30% मात्रै होइ छै। नहि रे, बुद्धिजीवीमे सब बुद्धिजीवी हमरे सपोर्ट करतै सेहो बात नहि छै। ओहो नहि, या सब बुद्धिजीवी आ बुद्धिजीवी तऽ परसेंटेज होइ छै कि नहि परसेंटेज होइ छै, तैयो परसेंटेज होइ छै, सही बात है, लेकिन बेसी मतदाता नहि होइ छै, बेसी मतदाता होइ छै से मैनिफेस्टो नहि बुद्धिजीवी राखै छै। अक्सर है जनकपुरमे तऽ बेसी बुद्धिजीवी देखल ताहि दुआरे बुद्धिजीवी सबके लेल एकटा विषय भेलै। रहि गेलै मतदाताके के बात हेतै तऽ अब मतदाता सब जे हुनकर सबके तऽ ओहि प्रति विश्वासे हटि गेलै। कियाकि 46 सालके आन्दोलन भेलै, 48 सालके चुनावके बाद घोषणा पत्र पढ़ल रहलै जनता सब, अखनी तक पढ़िते आ कोनो घोषणा पत्र अनुसार से कोनो काज नहि भेलै। तऽ ओसब तऽ अहाँके उमि गेलै जे वास्तवमे झूठ है कि साँच। नेताजी सब खाली झूठे बजै छै, अहूँ झूठे बजै छै। नहि नेताजी सब झूठ बजै। जनताके गुनास हम नहि कहै छी, जनता कहि रहल छै, खाली झूठे बजै छै। जनताके हम कहै छी, जनतेके पीड़ा, जनतेके दुःख तकलीफ देख कऽ नहि युवा सब अहाँके अपन राजनीतिमे अबै छै आ इंटरेस्ट बढ़ै छै जे हमहूँ समाज सेवा करी, हमहूँ करी। ताहि हिसाबसँ देखबै तऽ अपनेके जे बूढ़ पुरान भऽ गेलै, जिन्दगी भरि राजनेता भऽ गेलै, किछु करऽ नहि सकलकै आ ओहन सब फेर चुनाव लड़ल। आजकलके युवा सब, आजकलके पढ़ल लिखल युवा सब, आजकलके पढ़ल लिखल जनता सब जे है से ओकरा सबके लाइक करतै, ओ हिसाबसँ नहि करतै। एहि दुआरे कि ओसब जते दुःख पीड़ा देने है तऽ केना विश्वास करतै, कोना आशा करतै से कहू। रहि गेलै बात युवा युवा मतदाता कते छै? युवा मतदाता के सब अहाँ सब पठा देने। नहि नहि ई तऽ सरकार अपनेके नहि नहि युवा मतदाता 54 टा मे यदि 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 नेताजी सब ईमानदार रहितै, जेना एखन जे लम्बा लम्बा भाषण दै जाइ छै आयल, यदि ईमानदार जे रहितै, यदि ईमानदारिता अपना देखतै तऽ ओसब तऽ नहि जीते। आइ तऽ हुनके सबके मतदार देखतै, हुनके सबके जीते। बात हम कहि रहल छी ये कांग्रेसेके ने मैनिफेस्टो आ कथी कहै छै, कांग्रेसेके जे सिद्धांत अनुसार से जब युवा सब देश विदेशमे बिक्री करै, काल्हिके दिनमे युवा बिक्री करके अभी जे है महिला सबके भी बिक्री करि रहल है। तऽ ई सब जे है देशके लेल सौभाग्यके बात नहि है। लाज लगै है जनताके, बुद्धिजीवीके। दोसर ठाम जे है नेपालके जे है विदेश रोजगारवला सबके सम्बन्धमे बात होइ छै तखन सीट नहि आबऽ पड़ै छै। तऽ एके चीज कहू, कए हजार मत अपनेके आयत? हजारके बात तऽ नहि करू, लेकिन कहुना करबै तऽ तैयो 5000 वोट इनासँ बढ़िआँ बेसी है। 500 हाँ जी जी कतेक? आ वही रेंजमे मानिके चलू ने सब जे ये कतबो कुछो करे तऽ सब आर्थिक, सामाजिक, नैतिक सबके प्रभाव पड़ै छै चुनावमे। मत सबके उठै, कुछ ने कुछ मत उठै, लेकिन अहाँके मिनिंग मत जे कहबै जीत करके जे हासिल जीत हासिल करके जे मत हेतै से केकरो तऽ एकेटा होतै, ओहिमे जीवन साथी होतै, से ठोकुआ। लेकिन जनकपुर बाजारमे की चर्चा छै जी जे जे हिसाबसँ एहिठाम ऑफिस उम्मीदवार गेलियै जी और प्रभु शाह जी जे हिसाबसँ उम्मीदवारी देने छथिन, स्वतंत्र पार्टीके उम्मीदवार, पार्टीके टिकट पाइनो के उम्मीदवारी देलकै, हुनका इशारा पर ऑफिस उम्मीदवार बनल छै। और प्रभु शाह जी गोली जी के नहि जीत देबऽके लेल सेहो रणनीति तैयार करै छै। ओहि रणनीतिके अपनेसँ मोहरा छै। नहि, प्रभु जी अखनी तक आइ राजनीतिमे संघर्ष करके मंत्री बनलै कि भेलै नहि भेलै, तऽ हम हुनकासँ जुड़ल छै एकेटा जाइते ने बात बात कोनो चीजसँ जुड़ल अछि। आ जाइ तऽ हम जाए तऽ हमर हम बरादरी से बात तऽ नहि है, लेकिन ओ माओवादीमे रहै, हम कांग्रेसके नहि संगमे रहै, तऽ हमरा ओकरा कोनो लिंक नहि है। अखनी तक कहियो ओकरा सब फोनमे नहि बात। छोटे छोटे स्वतंत्र उम्मीदवार सब पीठामे बैठक नहि करपिया करपिया ओकर आइत है करै है, ओहिसँ हमरा फरक नहि पड़तै। नहि हमरा सकारात्मक चीज हम ओकरा मानै छियै आ नहि हम नकारात्मक, ओ ओकर बात नहि जानतै। रहि गेलै हमर बात है, हम अपन बात जनताके सामने रखबै, हम एहि समाजके बीचमे रखबै, हम एकर जे है जिम्मेवार व्यक्ति छी। रहि गेलै आब बहुत नेता सब अबै जाइ, कोइ नहि करै, कोइ ओ नहि करै, सबके जिम्मेवार हम सबके असम्भव रहि गेलै। दिल्लीके हराबऽके बात जहाँ तक अबै, हम केना हारेतै? हमरामे की पावर है जे हम हरा देबै? या कोनो नेतामे कोन पावर? अहाँ काटि लेबै ने? नहि नहि, मत काटऽके दियऽके आ मतलब बदल करऽके अधिकार केतना है जनता? एकटा चीज कहू, जेना अपने दाबी करै छी जे हमरा मत देत जनता जी, तऽ पहिने तऽ हुनको दाबी हे हुनका कतना नहि देतै मत, अहाँ से कम मत हुनका केना एतै? अहाँके कतना बेसी? हमरा सब कम मत आबऽके पार्टी गठबन्धनवला से जे जे सिस्टम बनेने है ओ अहाँके नेपालके संविधानके विपरीत चीज है। गठबंधन होना कोनो संविधान में लिखल है, कोनो कानून में लिखल है? आब बिने पीछे जे गठबंधन बनाओ, चुनाव के लड़ाओ, ई करू ओ करू, आगे निर्वाचन आयोग है आगे उठते जाए करे, लेकिन वो फॉल्स चीज है ना। एहि दुआरे हमरा अहाँके तऽ मेन चीज तऽ भेलै हमरा अहाँके संविधान भेल। संविधानमे जे हक अधिकार दे रही तकरा जे प्रयोगे नहि करा दै, जे नहि दे रही तकरा प्रयोग करा दै। तऽ ई गर्मी काज करैवला सरकार जे छै सरकारमे रहतै ने। तऽ अहाँके एकटा उम्मीदवार जितलासँ सरकार बदलि नहि, एकटा उम्मीदवार जीत जेतै तऽ सरकारके एकटा किछो नहि होतै, लेकिन समय पड़तै ने उहे एकटा जे है सरकारके। नेपालमे कतेक प्रतिनिधि सभा सदस्य कम्तीमे 50-100 है, 50-100। तब सरकार बना हुआ एकदम बने सरकारे बना चुनाव हुआ नहीं। चुनाव के सबसे पहले है कि जनता के सेवा एना है, सेवे में पढ़ाई आप कॉलेज में जाओ, स्कूल में जाओ, सरकारी स्कूल में जाओ, बड़े स्कूल में जाओ, पढ़ाई है ना, लेकिन पढ़ाई का अलग अलग चीज़ सही है, समाज सेवा में अलग अलग चीज़। उ सब 25% लगानी समाज में करे, 75% लगानी पार्टी में करे, पार्टी कार्यालय में करे, पॉकेट में करे, हम सब सेवा में करे। रहि गेलै पार्टी से दिक्कत नहीं से अहाँके कार्यकर्ता आबऽ पड़तै, हमरा सबके कार्यकर्ता नहि छै, हमरा सबके समाजसेवी कोइ है तऽ कोनो समय पड़तै अथवा कोनो समयमे कोनो तकलीफ होतै तऽ हमरा सबके जानकारी पड़तै, लेकिन खाइ ला पार्टी चलबै ला ई चीज करै ला पैसा नहि लागतै। ओ पार्टीवला सब जे केन्द्रीय कार्यालयसँ हेलीकॉप्टर गिरबै, प्लेन गिरबै, हमरा सबके गिरबै को आ सकू ओनाहितो 75% जनताके पैसा जे है से हमसब 75% मिलल, ताहि दुआरे जनता सब स्वतंत्र के प्रति जे है उतार। एक जिनकी वातावरण आने के हमरा ख्यालसँ कहबै तऽ पड़ोस दलीयके नाम पर ओहो कमजोरे है, कैलाकि 5 दलीयके लोकसब अथवा जनता सब अथवा कार्यकर्ता सब ओसब सब वोट दऽ देतै नहि देतै तखन रहुआ। जुली जी के बात करू तऽ जुली जी के पार्टी जहिया से गवर्नमेंट में रहे माओवादी के साथ में, तो यह हम मधेसी जनता की भोगलिए से तऽ याद आबै। ताहि दिनके नेता अथवा मधेशके नेता अथवा देशके नेता कहू के रहे उपेन्द्र यादव की करेबै तऽ आइ मतके मतके परिणाम अथवा जीतके लोभसँ लालचसँ पद प्रतिष्ठाके लालचसँ आइ ओकरा पैसा हाथ तऽ की जनता नहि देखने उपेन्द्र यादव अथवा केपी ओली नेता ओली केपी ओली के आवश्यकता भी नहीं महसूस हुई उपेंद्र यादव की, उपेंद्र यादव की महसूस हुई के अवश्य तऽ ओकरा लोक बात है, हम तऽ बदल नहि अपने करी नहि। ई तऽ स्पष्ट रूपमे हम अहाँ छी जे दुनू गोटे गठबंधन के है ना। आब भित्रीमे जे है की करबै से तऽ ओ सब जाने। अपने के बुझाइ देत जसपा के मतदाता सब कार्यकर्ता सब और सूर्य छाप में चीज नहीं मार नहीं कोनो एकटा कन्फर्म हो पाना चाहै छी। पार्टी गठबंधन चाहे बहुते गठबंधन है बहुते पार्टी, कोनो पार्टी या गठबंधन के जनता वोट नहीं। एहि दुआरे ओसब गठबंधन के जनता के बीचमे कोइ गठबंधन जनता के मांग रहितो है पहिले हमर समाज, पहिले हमर गाँव, पहिले हमर क्षेत्र आ तब पार्टी साथ। तऽ पार्टी साथी आबि पहिले हुलमाइत दऽ देने, जनता के घर घर फोड़ि देने, जनता के अवस्था कमजोर कऽ देने। कोई अपनी कहूँ तऽ प्रशासन प्रशासन सबके लिए है ना, लेकिन नेता खूब करे एस पी के सी डी ओ के फलना के चिलना के तऽ ओकर काम कर। और जे ओ चीज स्वतंत्र सब जीतला के बाद वही चीज सब बन बने। ई एकटा जिलामे कोनो जिलामे आके जे हाईकमान कोनो नेता पे नहि चलतै ई प्रथम। एकटा जिलामे एकटा स्वतंत्र जीतते आ कते हाईकमान मन करबै नहीं, आगे कानून बनौते ना। हाईकमान के बात है आज ओकर कोई प्रति निराकरण करते नहीं, बहुत काम के निराकरण करते नहीं। हमरा सबके तऽ सिस्टम रख, ओ सिस्टम रोकते नहीं ओकरा। कोई माना पैसा देखो तो जिला में जीवन सारा सिस्टम है। जीवन शाह तेली जी के घर से सिराहा विजय नगरपालिका, सिराहा के विजय नगरपालिका तो धुमसा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 बोलने कारण एना के ये बात है। पहले हम गए छली वही हमर जन्म स्थान रहे सिराहामे, मुदा हम 85 सालसँ और ये हम परमानेंट हिसाबसँ छी, हमर सब चीज है ये अहिए रहै छी। ताहि दुआरे अहिएके लोक बुद्धिजीवी, अहिएके सिस्टम बुद्धिजीवी आ सिराहा सिराहाके बुद्धिजीवी नहीं हो तऽ सिराहा आ धनुषामे की फरक है से बता छी तऽ कोनो फरक नहि है। विश्वमे कना नदी कना नदी टपि जाउ तऽ सिराहा छी आ ताहि दुआरे हमर ई अपन घर है। आ ई सिराहा आ राजनीतिक हिसाबसँ देखबै तऽ 75 जिला हमर घर लेकिन कोनो जे है और ओहन बात नहि। मतदाता कतऽके छियै? मतदाता छियै अपनेके हम अहियाके वैल्यू दै भेलिए कि छी छी 4 नंबर छै, 4 नंबर छै, 4 नंबर, 4 नंबर, 4 नंबर, 4 नंबर छै, वार्ड नंबर 4 के 7 नंबर छै, वार्ड नंबर 4। तकर बाद तकर बाद ये संदलीय नेता सब कार्यकर्ता सब से चिन्हैए, जनता चिन्हैए, आ जतेक लोक हमरा सिरहामे नहि चिन्हैए, ताहिसँ बेसी हमरा धनुषा नहि चिन्हैए, तऽ हम ओहिसँ नहि तऽ केना कऽ जाउ सिरहामे? एहिके लोकसब साथी सब जनता सब हमरा कहलकै जे जीवन हमरा बुझा हमरा जेना बता रहल अइ जे स्वतंत्र उम्मीदवार तौर पर अपने सब एकटा अपना सबके भाषामे कहै छै बलिके बकरा बनेनाइ, से अपनेके बलिके बकरा बनि रहल छै। हमरा जेना कारण गोली महतो स्ट्रॉन्ग उम्मीदवार छै, अनिल है स्ट्रॉन्ग उम्मीदवार, एहि दुनूके बीचमे राजेंद्र महतो जी चुनाव एहिठाम क्षेत्र छोड़ि कऽ चलि गेलै, जाहिसँ पहिने जीतल छलखिन से छोड़ि कऽ चलि गेलै। जीवन साथ जीतते दाबी करि रहल छै। एकदम कहि रहल छी, बलिके बकरा पार्टीके खातिर हमसब नहि बोलै छी, हमरा सबके खातिर बलिके बकरा ओसब बोलै। पार्टीवला लोकसब पार्टीके उम्मीदवार सब बलिके बकरा बनल कि हमरा की होत नहि होत ओसब अहाँके विचारो रहै हमरा सब जीवनमे, लेकिन हमसब अखन तक एकदम उच्च मनोबलके साथ अहू क्षेत्रमे लगायत अन्य क्षेत्र जिला सबमे समेत जे चुनाव देबै। एकटा चीज कहू अहाँ जनता उनका सबके पैसा एकटा अपने स्वतंत्र से बनल छी, ने अपने के पार्टी ने संगठन ओहिमे लोकके अपने के फेस देख कऽ अपने 5,000 मत से जीतके दायरे सेहो करि रहल छी। हुनका सब लगमे पार्टी छै, संगठन छै, लोक छै, माने संगठनमे लोक छै, पुरान पार्टी सब छै, स्थापित पार्टी सब छै, ओहिठामसँ मेयर जी जी वार्ड बैंक जी जी मतलब आओर पद सब पर जीत रहल छै। ओहिठाम जे अहाँ दाबी करै छै जे हम जी जीतब तऽ हुनका से बस जो 5,000 बेसी मतलब आधार एहि जिलामे कहू, एहि क्षेत्रमे बात करू तऽ पार्टी जिलाके चलबै है, पार्टीके क्षेत्रके चलबै है नहि, कानून है नहीं अपन देख कऽ नहि रहे कानून सब सब क्षेत्रमे पार्टी जीतते हमरा कह दिअ सबके जिलाके अथवा एगो देशके अथवा देशमे कानून है ने, कानूनके सम्मत हम अहाँ चलै छी ने। कोइ पार्टी आबिके कहतै जे हम ई जिला चलबै छी, हम ई क्षेत्र चलबै छी, तऽ होता नहि हेतै। किछु लोग जे है कार्यकर्ताके नाम पर अथवा स्थानीय नेताके नाम पर जे है ओसब हाइकमानी करै दुनिया जनै छै। काल्हि ओ कहै छथि हम तऽ निधि सिंह निधि सिंह आबै छै, हम तऽ करै छी नहि। हमसब एना एकटा वाकिंगमे पढ़ै चाहै छी कि देशमे कोनो डेमोक्रेटिक पार्टी है तऽ कांग्रेस है, बुझलहुँ? कांग्रेसमे आके वो हाइकमानी नहीं जे कम्युनिस्टमे केना छोड़ि देल कांग्रेस? कोरंजीन से बात नहीं, आगे 162 के जो सेंटिमेंट रहे, आंदोलन रहे, कांग्रेस आके 12 बजे सहमति, 16 बजे सहमति, लाइन सहमति सब नहीं के लोग से विरोध भेल ने कांग्रेस। मधेश पार्टी अपने हम स्थापित हो गए, अपना विरक्त भेलै, मार खा भेलै, सब भेलै रहै। दुनू विरक्त विरक्त कखन नहि भेलै? आप कुछ हाँ नहीं मिला के एक कारण है जहाँ के कुछ सेंटिमेंट है जिनको बहुते के बाईपास कर दे मधेसी पार्टी पौनी पार्टी पौनिया पार्टी का रही, लेकिन तुम मधेसी हरियाणा वापस जाए खैर सब ओकर बात है। इएह बात जाइ छी कहै छी अपनेके नेपाली कांग्रेसके पूर्व उपसभापति, केन्द्रीय उपसभापति वीरेंद्र जी अपनो कांग्रेस पार्टीमे छथिन, आ नेकपा एमाले से रघुवीर महासेठ जी अपनी पार्टीके सचिव छथिन, माने ई सब हेहर भेल। नहि हेहर नहि भेल, हेहर नहि भेल, ऑनलाइन ई सब हेहर भऽ कऽ जाइ छै, माने ई सब हेहर छै। नहि नहि हेहर तऽ छितो है, एहि पर हेहर है कि आगे निधि जी के कांग्रेस पार्टी की कऽ देलियै गृहमंत्री बना दे सुनल जात एक बेर, अथवा महासेठ जी के की कऽ देलकै उप प्रधानमंत्री बना दे। जब आन्दोलन भेल तऽ दुनू बेर कतेक अहाँके जनता विरोध केलकै जे नहि जाउ नहि करू, आ मधेश सेना मालती मधेश सेवा आइ मधेसी जनता केना बात मानतै? माने जूली जी के जनता नहीं चाहते, सीधा सा नहीं चाहते, कहूँ भी नहीं चाहते, अनेक अनेक बदला चाहते, हमरो नहीं चाहते। अगर हम गलती करबै तऽ माने अहाँके मौका भेटत छै, भेटत छै। एहि बेर अगर गलती करबै ने तऽ हमरा जरूरते नहि, हम खुद हम घोषणा करै छी आइसँ कि अगर हम गलती करबै, हमर कार्यकाल अहाँके कार्यविहीन रहतै तऽ ताहिके बाद हम राजनीतिसँ सन्यास सेहो होइन। फेर नहि नहि दोसर क्षेत्रके बात नहि, कोनो क्षेत्रमे जेबै तऽ इएह बात रहतै ने, जे समस्यामे है से समस्या सिराहामे, से समस्या धनुषामे, उएह महोत्तरीमे है, सर्लाहीमे है, लगायत फलतो जिलाके समस्या अपन अपन। जेना जेना एहिठाम जनकपुरमे तत्काल रोडके आवश्यकता नहि छै, लेकिन सिराहा रोडके आवश्यकता छै, एहिठाम आयो दोसर मुद्दा उठा देब, ओहिठाम आयो नहि नहि नेता सबके तऽ मुद्दा नहि नहि इच्छा के तो हिसाब से उम्मीदवारी बनते नेता फर्स्ट चीज होइ छै सामाजिक डॉक्टर, ओ जे बीमारी देखतै सेहे बात बचतै ने, जे रोड नहि रहतै ओहि कते दोसर चीज नहि तऽ होतै जे ओकरा पढ़ै सामाजिक डॉक्टर छै, ओकरा एजुकेशनके जरूरी नहि एकदम पढ़ै छै कि एकदम पढ़ै छै कि तखन तऽ बहुते उम्मीदवार सब छै से बीमारीके नहि नहि, आब होइके चीज देखियौ की होइ छै। अहाँके अपना केना बुझाइए जे हम जितबे करब? आब हमरा सब लगमे कनिके समय बाँकी नहि भेलै, आब सब लास्ट लास्टमे आबि गेल। अहाँके ई चीज केना बुझा रहल जे हम जितबे करब, पूर्णिमा चेतन झाके हम हरेबे करबै, से अहाँके केना बुझा रहल अइ? अपनेके एखन जे हर जगह कार्यक्रम सब चलि रहल, केहन चलि रहल, समष्टिगत प्रोग्राम रखने बताउ। देखियौ, पार्टीके गठबंधनके जनता वोट नहि देतै, एहि दुआरे कि हुनकर जे विगत कार्य स्थिति रहलै आ लेटेस्ट वेट अपनेके जे जैसे भ्रष्टाचारीके जे मुहान फोड़ रहलै, भ्रष्टाचारीके आड़मे जे है से सब सत्ता टिकौलकै आ जनता सबके टैक्स पर टैक्स के ऊपर टैक्स, टैक्स के ऊपर टैक्स कर धीरे धीरे जनता सबके जे है देहमे मौस नहि, पसीना सब जनता सब जे है से विरक्त भऽ गेलै, भूखा है, नागा है, घर नहीं है, द्वार नहीं है। मुसहर बस्ती में देखी, सवार बस्ती में जाकर देखी, जितना वहाँ दलित के नाम पर विभिन्न किस्म के एक्टिविटी करै छी आ वहाँ स्थानीय नागरिक कऽ देखियौ तऽ कते पीड़ित है, ओना आउ तऽ जंगलोमे नहि भेटत, तते पीड़ित लोक देखै छियै हम। पहाड़के जंगलमे जाकर देखियौ ओ सब पीड़ित नहि है, लेकिन हमरा आगे टोलमे समाजमे पीड़ित हमरा देखे नहि छी। आब रहिए तऽ कथी विकास सबके लेल होबऽके चाही, राजनीतिको सब गोटे करे जे समाजके उपयुक्त लोग यदि दे प्रतिनिधित्व के हर जगहमे कोनो पार्टीसँ जाए, चाहे सुपौलसँ जाए चाहे पार्टीसँ जाए, जे व्यक्ति जाए राजनीति करेला जीत कऽ जाए ईमानदारके साथ राजनीति करे। लेकिन ये तऽ ट्रेंड है, जकर पार्टीके सरकार है ओकर कानून है, ओकर व्यवस्था है, ओकर प्रशासन है, मान बाकी झूले है बात आ सब जगह झूले पर झूलता है। अपोजिट लोग जो है पार्टियों में बना लोग है तऽ की सब खराब है सेहो बात नहीं, जे नीक लोग रहते से सब कर लेत। मने अहाँ जीतब से आगे एकदम नीक, एकदम नीक। वैसे तो अपने बहुत बहुत अपने के धन्यवाद एतेक अपने जे कार्य व्यस्तता है, कार्य व्यस्तता के बीच में हमरा सबके जन कनि समय निकालली आ ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। ई छलै तऽ जीवन साथ तेरेजी दलसा निर्वाचन क्षेत्र नंबर 300 नंबर 100 उम्मीदवार देने छथि और जे हिनकर जे चुनावी एजेंडा छनि, हिनकर जे प्रचार प्रसार कऽ रहल छथि, ओहिमे के क्रममे जे फीडबैक सब हिनका भेट रहल छनि आ ओहि फीडबैक सबके विषयमे सेहो ई बहुत बात ई बात रखलक जे हिनकर विश्वास छनि, हिनकर जे आत्मविश्वासके साथ जनताके बीचमे जा रहल छथि। आ अखन धरि ओ जे दलसा निर्वाचन क्षेत्र नंबर 300 प्रतिनिधि सभाके उम्मीदवार छथि, हुनका सबसँ बातचीत करी। फिर अपनेके बहुत बहुत धन्यवाद जी, धन्यवाद समय देलियै हमरा सबके। बेस तऽ अपने अखन एहि कार्यक्रम चुनावी चर्चा परिचर्चासँ हमसब शुरू जेबाक आगे चाहै छी। टीवी टुडे रेडी। नमस्कार।